हमरा मोन भेला चटपटा नाश्ता बनबऽके आ ओ नाश्ता अहाँके झटपटमे बनि जायत। देखियौ हम की सब बना रहल छियै। पहिने तेल देलियै ओहिमे, तेलके गरम कऽ दै छियै आ पापड़ दै छियै, पापड़ छानि दै छियै आ ई चीज अहाँके मने तुरन्तमे बनि जायत। जेनाकि अहाँके केओ घरमे पाहुन आबि गेलथि या अहाँके अपने खायके इच्छा भेल, आब जल्दीमे नाश्ता बनबऽके अछि, जेना पूरी सब्जी सब बनेबै तऽ ओहिमे टाइम लागत। केओ पाहुन अबै छथि आ जल्दीमे रहै छथि, कहै छथि हम चलि जायब, हम नहि रुकब, तऽ हुनका लेल अहाँ ई तुरन्तमे बना सकै छियनि ई चीज। तऽ ई अहाँके पापड़ एहिमे छानि देलियै। तऽ आब देखियौ हम की सब एहिमे दऽ रहल छी। आब एहिमे ही हम बादाम दै छियै, चिनिया बादाम से दऽ रहल छियै। आब एकरा भूजि दै छियै। आब ई भुजा गेल, आब एकरा निकालि दै छियै। एकरा खूब कारी नहि करबै तऽ ओ तीत भऽ जायत, लाले रहऽ देबै तहन निकालि देबै। देखियौ आब ओहिमे मिरचाइ दै छियै। तेल पहिनेहेसँ एहिमे छै, एहिमे अहाँ तेलो दऽ सकै छियै, रिफाइनो दऽ सकै छियै, किछोमे भूजि सकै छियै। मिरचाइ दऽ देलियै, आब मिरचाइ जरि गेलै। आब चूड़ा दै छियै एहिमे। एहिमे आधा चूड़ा दऽ देबै, किएकि ज्यादा दऽ देबै तऽ ज्यादा सूखा भऽ जेतै, तऽ ओहि दुआरे आधा चूड़ा दऽ देलियै। फेर ई भूजि कऽ निकालबै, फेर दोसर बेर चूड़ा देबै तऽ ओहोमे हम तेल देबै। आब नून दै छियै एहिमे, भुजैमे नून दऽ दै छियै। चूड़ा भूजऽमे नून दऽ देबै तऽ की हैत, अहाँके पूरा मिल जाइ छै। आब एकरा निकालि दै छियै। आब एकरा हम ई सब मिलबै छियै एहिमे। तऽ आब ई पापड़ मिला रहल छी। आब अहाँके छै मिरचाइ। मिरचाइ जे चूड़ामे हम देने छलियै लाल मिरचाइ, से मिरचाइ छै। आब एहि मिरचाइके हम गुड़ि दै छियै। एहिमे अहाँ लालो मिरचाइ दऽ सकै छियै, हरियरो मिरचाइ दऽ सकै छियै, जे इच्छा हैत से दऽ सकै छियै। एहिमे हम बादाम जे भुजने छलियै से बादाम दऽ रहल छी। एहिमे अहाँके डालमूट छै, डालमूट मिला दै छियै। आब ई प्याज काटि कऽ रखने छलियै तऽ प्याज मिलबै छियै। सभटा धऽ देलियै। आब एकरा बढ़िआँसँ मिला देबै। एहिमे यदि इच्छा हुए नेबो देबऽके तऽ दऽ सकै छियै, ओहिपर कनि हल्का खट्टा स्वाद लागत, आ नहि मोन हुए तऽ कोनो बात नहि, बिना ई नेबोके खा सकै छी। देखियौ आब ई भुज्जा बनि कऽ तैयार भऽ गेल। पूरा वीडियो देखऽ लेल बहुत बहुत धन्यवाद।